ये महादलित परिवार है और इस महादलित परिवार में एक 24 साल का लड़का जो काम करने के लिए खुटौना बाजार स्थित बरेल चौक पर होटल में गया था, उनको चाकुओं से एवं रॉडों से गोद गोद करके बेरहमी के साथ हत्या किया गया है। अभी हम मधुबनी जिला के भैरव स्थान थाना अंतर्गत ओलीपुर गांव में पहुंचे हुए हैं। आप इनका घर देख लीजिए, किस प्रकार का ये टुटली मरैया है। इसी टुटली मरैया में ये दोनों रहते हैं। देख लीजिए माँ की क्या हालात है। देखिए बेटा। अच्छा ये बताओ जे अहाँ के बेटा के साथ में की घटना घटली है? दरमे खातिर मारल गेलै बेटा ने। की नाम छलै बौआ के? हरे राम सदा, हरे राम सदा, ओलीपुर गाम। अच्छा। हाँ। ओ जे छै से कतऽ गेल छलैया? बरेल होटल में काज करे ला। बरेल होटल में काम करे लागल छलैया? हाँ। कोन होटल में काम करे छलैया? रोशन होटल में। रोशन होटल में? हाँ। बरेल चौक खुटौना में छै? हाँ। अच्छा, गुमकी कते लग। दिन से लगभग काम करे छलैया? काज करे छलै साले भरि से निजी काज। अच्छा। हाँ, ओहि दिन हमरा से बात केलकै, माय के भाय के कहलकै माय किया ना बजै छ, तऽ कहलकै बड़ कमजोरी भेल छौ, ने दवाइ चलै छौ, ने पेट में कर्जा चलै छौ, बाढ़ि में कतऽ जेबौ काज करऽ हम सोहन। अच्छा। नहि रोजगार लगै छौ। जे कहलकै भैया काल्हि तोरा हम 1000 रुपैआ मोबाइल में लगा दै छियह, माय के कनि दवाइ कर, हम सतमी दिन आबि रहल छियह दुर्गा दरमाहा। पूजा में? हाँ, दुर्गा पूजा में पाइ चुकती कऽ कऽ कहुना कहुना कऽ तो से रह, माय के कनि जियाबह। बैस जाउ कनि। हाँ, देखियौ माय के पाइ मांगऽ गेलै तखनी सब फोन हमर छै के 12 बजे राति से फोन हमर छै के चपट ई कते भेल। दिन पहिने बात भेल छलै? दुर्गा पूजा से पहिने? हाँ। शुरू होय से पहिने बात भेल छलै? हाँ, जे दिन कलशा बैठल ते राति में हमरा बेटा के मारल गेल। अच्छा। हाँ, आब साँझ में बात केलक आ ते राति में 12 बजे राति में ई घटना भेल। आ मोबाइल उठबै छी तऽ फोन बाद नहि फोन नहि उठबै छलैया? नहि, जीत रहितै तऽ अहाँ तब सबके ने। किछु अंदेशा भेल जे हमर बेटा किया नहि उठबैया? हाँ, तऽ कहलकै से पाइ ताइ सधि गेलै ते नहि पाइ तें हेतै जे तै से नहि नहि उठबै छै। उठबैया। अच्छा। हाँ, आ भोरे में की केलक ई सबके पाइ सब थाने थाने भरि देलक रोशन, आ मारि कऽ हमरा बेटा के चौकी पर धऽ देलक आ मच्छरदानी लगा कऽ सिरमा दऽ कऽ आ तब ई निकलि गेल। होटले में छलै ओ डेड बॉडी? हाँ। अच्छा। होटले में। आ मारि कऽ हमरा बेटा के सुता देने, सिरमा धऽ देने, मच्छरदानी लगा देने, घर लगा देने। आ ताहिसँ पहिने थाना हमरा बेटा लहास उठा कऽ मधुबनी भेज देलक। अहाँ सबके जानकारी नहि देलक? नहि। अच्छा, जे होटल में लाश मिललै तो ओहि होटल के मालिक के तो फर्ज बनै छै कि अहाँ के खबर करक चाही। नहि खबर केलक, ओ नहि पता बा, नहि प्रशासन के जानकारी नहि, देलकै। नहि प्रशासन प्रशासन जे छै से बिना जानकारी लेने ही जे छै से अहाँ के बेटा के जे छै से कतऽ लऽ गेलै? हमरा बेटा के मधुबनी भेज देलक। हमरा रोगहा बेटा पर फोन आयल, एकर बाबू बड़ी में एकर लिखला, कहलकै ई के छियै? ओलीपुर गाम छियै, हरे राम नाथ छियै। आ तब ओहि मुर्दा हम ओहिसँ हमरा बेटाके हमर कुटुम छलै ने बरेलमे मुसहरबा, से चिन्हलकै तऽ मालपट्टीवला कनैत एलै फोन लऽ कऽ। हम अपने नहाय लए गेल, ओनी कलशा बैठेलै भगवती कहिया मैया। अहाँके जानकारी देलक? कल से दिना 3 तारीख के कल से दिना। अहाँके 3 तारीख के जानकारी भेल? हाँ। आ लाश कहिया आयल अहाँके? हमर मझिला बेटा गेल कनैत फकरैत, तऽ लहास रहतै तब ने हम चिन्हबै। कहलकै कि हौ लहास चलि गेल मधुबनी चीर फाड़ में। अच्छा। तब ओतऽ कोतवाल अहाँके बिना अनुमति के अहाँके लेल इंतजार नहि केलकै प्रशासन? नहि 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 प्रशासन केलकै? नहि, नहि रोकलकै। रोकक चाही कि नहि? हाँ, नहि रोकलकै। रोकक चाही कि नहि से बताउ? हाँ, रोकबाक चाही। हाँ, नहि रोकलकै। नहि, एकर बेटा गेलै तऽ कहलकै से देखल, कहलकै तऽ फोटो देखा देलकै प्रशासन, फोटो तब चिन्हलकै। तब गेल तऽ चीरा फाड़ि कऽ बेटा के सुताई दिन आ के नानी कहे तैहू बाबू बड़ी थोने थोने रुपैआ के बोझ रोशन भेज देलक, अपने निकलि गेल, बहु बेटी के घरारी पर से निकालि देलक, गाय माल बान्हि देलक। अच्छा ई बताउ काकी हाँ। जे लगैया कोन कारण छै जे अहाँके बेटा के मारि देल गेलैया? दरमाहा खातिर मारि देलक। कोन कारण से मारि देलक हमरा बेटा के? कते दिन से पाइ नहि देने छलै से? हमरा बेटा के हिस्सा बारी नहि देलक तब ने मोबाइल में नहि पाइ आयल दवाइ लए, नहि खर्चा लए हमरा। हाँ। पाइए खातिर। हाँ हाँ, पाइए खातिर मारि मारि देलक, दरमाहा खातिर मारि देलक सर। के छलै अहाँके? देवर। देवर छलै। कते दिन पहिने एहिठाम से काम करे लागलियै? एक साल। एक साल पहिले। तऽ पहिने पाइ ताइ भेजै छलै बीचमे? नहि। नहि भेजै छलै? ओहिमे साल भरि से काम करिते छलियै? हाँ, साल भरि से काम। कुछ कुछ तऽ पैसा भेजै छलै ने? नहि, नहि भेजै छलै। वएह पैसा मांगे के चलते भेलैए। हाँ, पाइ मांगलक तऽ खातिर मारि देलक। जखन ओ लाश एलै तऽ अहाँ सब रहियै? कतऽसँ? मधुबनीसँ? हाँ। लाश के स्थिति कोन तरह रहे? चीर चारि देने रहे, ई अथी किडनी निकालि लेने रहे, ई आँखि आर निकालि लेने रहे सर। देखऽ लायक नहि रहे ने? नहि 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 नहि, देखऽ लायक। ई फोड़ि देने रहे, हाँ, ई फोड़ि देने रहे कपार, हाँ, पूरा थुरि थारि देने छलै, देखे वाला नहीं। देख लीजिए, ये बूढ़ी माँ बाप की क्या हालात हो चुकी है, आप स्वयं देख लीजिए। ये पिताजी है, ये कितना मार्मिक और दर्दनाक घटना है वो देख लीजिए। जिस बेटा के कंधों पर माँ और बाप का अर्थी होना चाहिए था, आज वो माँ बाप किस प्रकार से अपने बेटा के लिए कलप रहे हैं, इसका अंदाजा आप नहीं लगा सकते हैं। आपको अंदाजा लगाना बिल्कुल मुनासिब नहीं होगा। की नाम भेल चाचा? राम प्रसाद सदा। अहाँके बेटा जे छै से कते दिन से काम करै छलै? और हम तऽ 3 साल से कहै छी काम करै छलियै। 3 साल से जतऽ से आबै छलियै तऽ ओही फेर हो ओतै जा- चलि जाइ छलै? हाँ, ओही। लेकिन अभी लगातार एक साल से ओहिठाम काम करै छलै। हाँ। अहाँके बेटा के संगे जे छै से एहि तरीका के घटना किया घटलै है? ई घटना भेलै सर, से तऽ हमरा एते घटना नहि बुझल अछि। हम अपने जाइ नहि पाइ छलियै। ताइ भेजै छल? नहि, पाइ नहि भेजलक सर, पाइए दुआरे ई भेलै घटना। पाइए द्वारे भेलै है? जी। घर में खा लेबै आ ई कथी। देख सकते हैं, ये महादलित परिवार की क्या हालात है वो आप देख लीजिए और इस परिवार में किस प्रकार की घटना घटी है वो भी आप देख लीजिए।